आइ बहुत दिनके बाद आइ अपन खेत सबमे आयल छी अहाँके घूमऽके लेल आओर किसान अहाँके खुशी भऽ जाइ छै जे चारू तरफ अगर हरियाली हरियाली रहै छै तऽ किसान सब अहाँके बहुत खुश होइ छथि। मिथिलाके किसान सब देखियौ जे कतेक नीक लगै छै ई गहूँमके खेत अइ आ गहूँमके खेतमे काते काते सरिसो सेहो आड़िपर देखियौ कतेक सुन्दर अहाँके चारू बगल राहड़िके गाछ लगौने छथि आ राहड़ि देख लियौ। आ हरियाली रहै छै तऽ किसान बहुत अपना आपके खुशी भऽ जाइ छै। ई नहि देखियौ बहुत दूर दूर तक राहड़िके अहाँके भेटत तऽ देखलियै बड़ा मनमोहक लागल हँ राहड़ि। गहूँम सब सेहो छै आ चारू बगली देख लियौ जतऽ जतऽ तक नजरि मानि लिअ जायत ओतऽ ओतऽ तक अहाँके देखियौ खाली राहड़िये राहड़ि छै। जाहिठुन जेबै सबतरि राहड़ि छै गहूँम छै। एक पंथ कए गो काज किसान लोकनि करै छथि। बहुत नीक लागि रहल छै।